आब कह ने की करबो लबो। आय रे कोरिया बुढ़बा, तो बूढ़ छी के बूढ़ के झोर, तोरा बेटियो पुतो आ पोती पर नजर बाय बाय, दीर नहीं रहे छौ। टाटा, आय गुड बाय। तोरा आज हम छोड़ियो कोरिया बुढ़बा। आय हे गे लाल मिर्ची, तनी रुक ने। से कथी ल रे? तोरा से काम छै गे। हमरा से काम छौ? हाँ, तोरा से। तोरा दुनू में से केकरा काम छौ हमरा से रे? हमरा। तो दुनू तो पहले फैसला तो कर ले, तब तक हम जाइ छियो आ चलि अइहे। रे, एकरा ऊपर हमर दिल पहले गेल छै तोरा से, तब ने देखली ने हमरा ऊपर साड़ी के कोर उड़ियाबैत गेलै। ई बेर गे तोरा से पहले हमरा पर दे गेलै। हमरा पर दल के पहले। दिमाग कोन चीज खराब करी, देखली नहीं हमरा पर दल। आय आय। तू हमर दिमाग नहीं खराब कर, समझली ने? देखली ने पहले हमरा ऊपर दल के साड़ी। और दल को तो लास्ट हमरा पर नहीं ले रे। देख, हमर दिमाग नहीं खराब कर, समझली ने? उ छोरी हमरा पसंद करे छै। तू हमर ज्यादा दिमाग नहीं खराब कर, समझली? अत्ते सुंदर छोरी तोरा पसंद करतो? हाँ, तो पसंद नहीं तोरा करते। मुंह हाँ। देखले ना? मुंह देखलिए ने। ओ देखै छी। अच्छा ने सुन। की? उ सब बात छोड़, लड़ाई झगड़ा अपना में नहीं कर। हाँ। चल वह छोरी से पूछ लेबे। हाँ, केकरा ठीक छै, चल केकरा पसंद करे छै, इएह बात अभी चल। दूध के दूध पानी के पानी हो जाए। चल दे। अरे ए लाल मिर्च, रुक रुक। अब तू ही बता, हमरा दोनों में से केकरा पर तू लाइन मारे छी? देखली ने हमरा उ आँख मारलकै ने? आँख तोरा मारलको? हाँ। दिमाग अगर काम नहीं करे छै तोर। देख, कह रहल छौ हमरा आँख मारलकै हन। तोरा मुंह ओकर केकरा तरफ घुरल? हमरा तरफ घुरल? तोरा हमरा ऐसन घुरल, हमरा ऐसन देखलकै रहे। देखलक आँख हमरा मारलक, देखलक। ए, देखलक। बच्चो, कह रहल छौ हमर दिमाग नहीं खराब फेर कर। ज्यादा हेतै गारि देलै तऽ मुंह मार के मुंह फाड़ देबो, समझली? की रहल? हमरा आँख मारलकै रहे, कह रहल छौ दिमाग नहीं चला लग। गोर लागि कहै छौ हमरा आँख मारलकै, तऽ क्रिया खा कहै छौ हमरा आँख मारलकै, तू बात केना समझै छी? नहीं नहीं, उ सब से नहीं काम चलतो। अभी मारे हमरा देलै आँख तो बचबै मारलकै ले तो, समझली? हाँ, नहीं बचबै ले तो। तू फट गई। फट गेलै। हे गे दाय लाल मिर्ची, एने असगरे कहाँ जाइ छी? की यार रौ, असगर जाइ छियै तऽ हमरा कोई खोटि लेतै की? तोरा के खोटते गे लाल मिर्ची दाय? जब बुझबे करै छौ तऽ पुछै छौ कथी लए? एगो बात कहियौ, कहियो गोसेबो करबी? कह ने। ई लाल मिर्ची बुढ़वा जवानका सबके झेल लै छै, एगो ने सब बात कह सब। कहलियो, तोरा माय के गेलियो हम पटबै ले, बहुत कोशिश केलियो, लेकिन तोहर माय हमरा से नहीं पटलो। अब की हमरा पटबै लए चाहै छै? तू बहुत समझदार छी गे दाय लाल मिर्ची, तू खटाक से ना समझिए ने जाइ छी। समझबै ने की? अब कोनो हम बच्चा रहलियै? हम सब बात समझै छियै। बोला ने, तोरा दुनू में से के जेबो हमरा साथ? तब लफुआ लाल, लफुआ लाल, हम जाइ छियै पहिले, तू जइहा बात। अच्छा ठीक छी। चल। ये रुकल रहिए, देखै छी इएह जगह बढ़िया छै, यहाँ कोई नहि आबै छै। चला। चल चल चल। हम जाइ छियै तब अइयो पीछाँ से। चला, साथे चलि जाइ छी। नहि हौ। साथे चलि जेबै एहिमे गे। टोटो यार छै। कोई दिक्कतो होले गुस्से में? चला। नहीं नहीं। ई सब खोलि लिअ। हले। जल्दी खोलो ने, कोई देख लेते। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? लाल मिर्ची, एते दिन हमरा कहियो नहीं झाड़ी में ले गेलही, तोह जल्दी कपड़ा खोल ने। हमरा लाज लगै छै तनी, तो ओने घोरो ने तब खोलि देबै। तनी आरो ने चल, आइ तोहरा ओने छोड़बो। भाग बेटा भाग, नहीं तो ई लाल मिर्ची तोरो लाल कर देतो। भाग बेटा भाग, बेटा भाग। करियो, 6 करोड़ तोर तोड़ि देबो। कोरिया कर फुटाक आँखि रहै छै लिया, अभी एकर 6 करोड़ हम तोड़ि देब बुढ़बाक। अरे लाल मिर्ची से चला ने झाड़ी में। अरे कोरिया। भागले छोड़ी नहीं खायल दलिए नहीं खैली। हमें जब नहीं खेलिए तो तोरा केना खाइल देतियो रे? चलू सब बात छोड़, कोनो और दिन पकड़ पे भाई के जेते कहाँ। चल चल। ई लुखा के चलते हमरो गांव वाला से चोरा नुका के आबे पड़ रहल छै। हैं ई उम्र में छोरीबाजी करते हैं? ए लुखा भाई दोस्त की हाल चाल छै यौ? दोस्त लुखा इहो टूट गेलै की यौ? छौरी लाल मिर्ची धैक तोड़िए देलकै लफुआ लाल। अहाँ काल्हि से हम घरो नहि गेलियै, बेटा पुतोहु आर की कहै हेतै। तू तऽ लफुआ लाल हमरा छोड़ि के भागिए गेलहो। की करतियै लुखा यदि हम नहीं भागतियै तू छोरी लाल मिर्ची हमरो वह हाल ने कर देते रे। यदि दुनू गोटेन के वह हाल हो जेते तो के सेवा करते है रे? ओहो आहा बात तऽ तों ठीके कहै छो लफुआ लाल। हमर बेटा पुतोहु तोरा पूछे है तऽ? हाँ हाँ पूछलक कर तऽ सही है। तऽ हम कह देलियै कि रे बाबू तोहर मौसी के तबियत एकाएक खराब भए गेलो हन। वह बाप तोहर सुनलको आ सुनते के साथ तोरा मौसी कन चलि गेल छो। ओतो तऽ काल्हि नहि तऽ परसू अयतो। कहीं हमर बेटा मौसी के फोन नहीं क्या देने होए। ई तऽ भगवान जाने। अच्छा लफुआ लाल हाँ देखो ताहे के हमर पचकल है। हाँ बाप रे बाप। हाँ पचकलै, बहुत पचकलै, बहुत। लफुआ लाल हाँ ई चौरी लाल मिर्ची फुसलक ले गेलै आ देख तोड़ि देलकै, तोड़ि देलकै। अगर हमर बेटा पुतहु जानते लफुआ लाल तऽ की कहते हमरा? की ई तऽ शर्म के बात जरूर छै लुखा। बड़का शर्म के बात छै। हाँ बुढ़ारी छौरिया के चक्कर में पड़ के लफुआ लाल हम बर्बाद भए गेलियै। हाँ ई बात तऽ ठीके कहै छो। की करियै? आह तेलो आनलियै हन, ई दर्द सोसै वाला तेल छियै। लगा दो लगा दो, तोरा भगवान बहुत भला करता लफुआ लाल। दोष एहने होय के चाही लफुआ लाल। हाँ हम कान पकड़ै छियै आइ हाँ कि आइ से 2 नंबर काम हम कहियो नहीं करबा, कहियो नहीं। नहीं करियो। अगर लोग हमरा देख लेतिए रे तब की होतिए रे? ककरो मुंह देखबे के लायक नहीं रहतो रे लुखा। के कहै छो लफुआ? रो कोई देखो या नहीं देखो, हम तोहर सब लीला देख लेलियो हन, बुझली? काका झामलाल का ई बात केकरो नहीं कहियो कि लुखा छौरी के चक्कर में मुंह कान फुला लेलकै हन। ई बात केकरो नहीं कहियो काका। एहि बात के लिए घूस लागतो तभिए ई मुंह बंद होतो। काका तो जे कहबो हम ऊ करबै, मगर ई बात केकरो से नहीं कहियो, नहीं तो लोग एहि बुढ़ारी में थू थू कर देते हमरा। ठीक छै, जल्दी से 500 रुपया निकाल, हम मुंह बंद कए लेबै। तब लुखा तो मुंह की देखै छो? अरे इज्जत बचबै के लिए 500 रुपया कोन चीज छियै? जल्दी से 500 रुपया ध्यान दो। लफुआ लाल हमरा लगन तऽ कने कोग रुपया नहीं छै, अगर तोरा लगन छ ते 500 रुपया दे दो, हम तोरा काल्हि दे देबा। ओ तऽ ठीके छै, हम दे दै छी। दे दो दे दो। झामलाल का हैया रखा 500 रुपया, लेकिन ककरो नहीं कहियो, इज्जत वाला बात छै। ई देखने छो बुढ़ारी में कोन काम कर लेलकै। ठीक छै, हमर मुंह बंद, कोई खोलबो करतै तऽ नहीं खोलबै। ठीक छै काका, जा ककरो नहीं कहियो, जा जा। ठीक छै ठीक छै, हम जाइ छी। ककरो कहियो नहीं कक्का, मुंह नहीं खोलियो ककरो मगर कक्का। की बुरा झामराल, आई बड़ा गौर से हमरा ताकै छो। पोती एहि बुढ़ारी में हम तोरा कथी ले ताकबै और तोरा हम ताकिए के की करबै? हमरा सनक छबेली के तनी छुई के तऽ देखो ने, गंगा लहा लेबो। देखै छियै आब बहुत देर से पंसहिया देखबै छौ, लबा ने पंसहिया, जे मोन होता से कर ली। लुखा वाला पर नहीं करिए गे। नहीं हो झामलाल, तो बूढ़ो छोहो तो छोहो, तोहर वाला ओकरा हम कहाँ बात ते तो मारो खेल के। ठीके कहै छी गे। ठीके ने कहै छियै हौ, लबा ने 500 रुपा, चला ने। ठीक छै, हल्ले 500 रुपैआ। चला चला नहीं झाड़ी में। ठीक छै, चला। अब कोई नहीं देखते ने बुढ़वा हो। ठीक छै, ठीक छै। आब कहा ने की करबो लबो? हाँ। आय रे कोरिया बुढ़बा, तो बूढ़ छी के बूढ़ के झोर, तोरा बेटियो पुतो पोती पर नजर बाय बाय, दीर नहीं रहे छौ। टाटा, आँ? गुड तोरा बाय। आज हम छोड़ियो कोरिया बुढ़बा। आँ? अब छोड़। तो झाड़ी में हमरा लए के लिए रे कोरिया निबंसा। हाँ, तू जे हमरा ले आबी झाड़ी में, तोरा लाज नहीं छौ देह में? आय रे बुढ़बा, तू बुढ़बा छी के बुढ़बा के झोर। हाँ, पोती अब छोड़ दे। छोड़ दिए तोरा। बुढ़ापा में नाम नहीं हंसी करे है, छोड़ दे, अब हम जाए छियो। कुत्ता कमीना, भाई बाप काका दादा के देख के जे छोरी सब हंसै छै तऽ सब छोरी छिनारे तोरा लिए। हाँ कोरिया बुढ़बा कोर फुट्टा। हाँ छिनार बाप हो बाप। से नहि छिनार छै, सब छोरी जे हंसै छै सब छिनार खा गेलै। हाँ आ चले आ जाइ छियौ गाँव, सबके गाँव वाला तोहर बात छिनर पानी वाला सब कहबो आ देखी है तो। हो बाप हो, मार दलक छोड़ी, मुँह आर फोड़ दलक। हो बाप हो, हो बाप हो, हो बाप हो। की बाबा बुढ़ारी में गिरधारी भए गेलै? ए बेटा, ककरो नहीं कही है ई बात, कॉल जोड़े छी ई बात। धरैले ककरो नहीं। बाबा, धरैले हो बाबा, धरैले हो बाबा। तब कक्का लागे छै तुहू आइ लाल मिर्ची के चक्कर में पड़ न गेल हो। बुढ़ारी में जब तोहर ई हाल छ तो जवानी में तू की करत होबो? नहीं नहीं, ले चले बुढ़बा के गाँव आ गाँव वाला से कह के एकर बुढ़ारी के सब दांत तोड़बे दे छी। हाँ, दौ तऽ टोटले छा बाबा। हाँ हाँ पोता, एना नहीं करिह, बाबा छियो, पोता छ, बुझलहो? एहन बुढ़ारी में नहीं अथी करबै है हमरा। वो सबसे नहीं होता। नहीं नहीं, माफ आइ कए बच्चे वाला दिह। अरे कुछ ना सुनबै, अइ बुढ़बा के तऽ दांत गाँव वाला से कह के तोड़बे करबै। हमरा से 500 रुपया लेलक रहे ई बुढ़बा। आइ तो 500 डांस करने रुपया से ले। काम नहीं चलता ई है। बड़ा थरथरने से काम नहीं चलता, चला, तोरा दांत ना ना तोड़बे करै छ बाबा। चला चला चला, चला चला, चला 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 चला। ओहि दिना एक रत्ती शरम भेलै कि 500 रुपया लए के आज पंचायत बैठा दै छै। हमरा एहि बुढ़ापा में की करम करबे?